केना के की करल जाइए अंगना घरमे देख कऽ हमरा अगम दिगम लगैए निठा मन नहि कहै छै सबके कोनो आगू पाछू करी छियै ने सकरी वाले। की भेल ये? की हेतै, देखै छियै ने घामा पसीने लहा लड़तै। गेल रहियै कतऽ जे घाम पसीना नहा गेल? जेबै कतऽ, गेल रहियै दुख के बुझै लए। कोन दुख बुझै लए गेल छलियै? खेत गेल रहियै, ककरो यौ मतलब खेत पथार ककरो मतलब नहि छै तऽ अहाँके कोन एतऽ दालिमे पानि जरैया जाइ छियै खेत करै लए? धान देखलियै तऽ आँखि से लोर भट भट खसै। अहीं टा के किया ओते लोर गिरै? और नहि छै अंगना मे लोग छै ने? जेठ दुनू बेटा प्राणी जेठ बेटा कहाँ लोर गिरै छै ओकरा आँखि से? सोचऽ पड़तै ने, जेठ बेटा सोचऽ। लेकिन एकोटा कोइ जुइत हुकुम मे छै तऽ नहि एतऽ से तऽ अहीं टा के ओते अथी फुर्सत यऽ, जाइ छियै बौआल घुरै छियै रौदामे। भगवान बाप रे, जाउ ने कनि पानि लऽ हमरा तर घाम पसीमे नहा गेल छै। देखी, चलू कल पर नेने आबै छी लोटा, ओहिठिना ठंडा। बाबू कतऽ गेलियै? ओहिठिना बैठल यऽ बाँसे लग। ओतऽ दुआर पर बाड़ी मे बैठल यऽ, जाउ। यौ बाप नेने रे, आबै छी लोटा। की करतै आ नहि करतै बाबू? आ की करै छै एहिठिना बैठल? आरो तोरी तहन गर्मी भए गेलैए जे देखै छी छाता सबटा भंगठा के तोहर अङ्गनाके लोग छियौ रे, बिल्कुल खराब कए देने छै, बान्हलियै ये सबटाके। बाबू हँ। कह तऽ केना के ई घर अङ्गना आश्रम चलतै, से बात हमरा कह तऽ। कथी भेल हो, कहबी तबे ने कोइ कुछो बुझतै। कते दिनसँ लगभग तू नहि गेल छह खेत? आब कह तऽ, जकरा तीन तीन टा बेटा, दू दू टा पुतोहु रहतै, आब हमही सब दिन खेत आ पथार जाइत रहब तऽ लोग नीक कहतै हमरा? तऽ ओकरा किया ने कहै छथिन जाइ लए? बाबू गो, खाली ओ घरमे सुतल रहतै? कते दिन आइ असगर रहियै। हँ। तीन भैयारी रहियै, जेना तेना चलै छलै। आब सब भैयारीके एक घंटाके परिवार भेलै। छोटकाके तऽ बियाह नहिए केलही, कोनो बात नहि छै। आ ये भेली छोड़ा। ने देखी तऽ केना होइ छै आब। छोड़ा चलि गेलो विदेश, बुधियार छलै, चलि गेलै, पैसा पठबै छौ, भिन बखरा सब चीज है। जखनिए 18 बरस पुरलै, सब गोरा बंडा कए लेलियै, तीनू भाय तीन टीना। हँ, कारबार बड़ बिजनेस जते छै सबके अलग अलग छौ, छौ ने बाबू? छै ने, सब अपने राखै छी की। सब कमा कमा अपने अपने घरमे राखै छौ ने। आ गार्जियन हो तऽ तोरे ने बना देने छियौ। खाली खेतीमे मात्रे साझी छौ, भनसा होइ छौ एकठी, लेकिन जते सिस्टम छौ बाबू सब अलग छौ ने गो। है ने, हमरा तऽ वही छौड़ाके लगैए बड़ी समस्या, नटवर लालके, की करतौ आ नहि करतौ। एगो ओ हम तऽ पैसा दए देने छियौ ने खादके। धान खेलन तोरा से ने बेटा से और हमरा रहितै ने तऽ एहि दशामे नहि रहिती। हमर धोती कहै छौ आकाशमे सुखैत रहितै रौ। हँ तऽ एकरे कमी कमजोरी से तऽ होइ छनि सब चीज। एकटा गप कहू बाबू? कही ने। तऽ अपना दुनू बापू देखी बैठै छियै तऽ कोनो नीक बेटा तऽ करऽ पड़त। हमरा कहली रे राम खेलन, खाद दिअ पड़तौ, तीनू भैयारी पैसा दै, छोटकाके फोन कर। छोटकाके फोन केलियै तऽ 2000 टाका पठा देलकै। हँ तऽ वही दिना तऽ हमहूँ गेल रहियौ ने संगे। 2000 टाका हमहूँ देलियौ तऽ 4000 आ 2000 टाका यऽ ओहो देतियौ नटवर लाल ई छोड़ा तऽ अखनी 6000 टाका हेतियौ। 2 बीघा खेतमे खाद हेतियौ कि नहि हेतियौ? आरो तोरी के तोहर गार्जियन बना तू ले ने, तू की करबी? हमरो पिलसिन उठलै, कनिया कहलकै जे एहिमे अथीमे चूड़ी तूड़ी पिन्हबै तऽ कनि देलियै। अपनो चाह ताह पियै लए जाइ छियै भारदह चौक पर तऽ दू गोरा भेट जाइ छै। सब कर चीज तऽ कुटुम ओकरे दै छथिन। कै टका देलखिन हमरा बुढ़ा पेंशन मिललनि तऽ? देखह, आब तोरा आरके की देबह? इएह बात ओहो छै, तऽ हमरा धरि किया सरकार जे देथिन? हमरा कुछ मुछ दैए तऽ अपन भरि महीना 2 महीना अपन गुजर काटै छी। बाबू गो, तोरा से कहियो मांगलियो 5 गो टका जहिया से पेंशन उठै छौ? नहि बाउ। तोरो के दया से, तोरा आशीर्वाद से हमरो भगवान एकटा सीप दए देना छै। 121 हेतौ। हे गौ, 121 हेतौ। ले कहै कह छी। राम खेलन के कत्त नाम आ इज्जत मान सम्मान नहि छै गो? बहुत छोटका जगह। छोड़ा के ओते जान पहचान छै, ई छै एकटा कोनो करम कोनो कोनो जोखर के छौ बाबू। 1 बीघा खेत भरना लगल छै ने रे। इहो बाबू लगा दे। कथी ने खेत के कनबै छी? खेत कानै छै, खेत कानै छै। आड़ि पर गेलियै तऽ कानै छलै, हमहूँ कानऽ लगलियै। रोड के नीचा मे रे चारू भर धान देखी तऽ लोक के केहन छै। एते के धान छै, बीच बुझ मे बीच बीचला खेत जे बुझि पड़ै छै, जेना बुझि पड़ै छै पोखरि छै, ओहिना सुन लगै छै खेत, एते एते दोग छै। मोटरसाइकिल किनलकै, मोटरसाइकिल, आ मुँह कान एक दिना फोड़ि फाड़ि कऽ एलै। आ नहि लैतियै ओ तऽ नहि हैतियै, एते ओधरि गेलै ठेहुनमे। सब चीज हिनके सन केला से होइ छै सब। तहू मे मोटरसाइकिल कहलकै आ बियाह साइकिल। मे लेबै अपाची गाड़ी। अपाची गाड़ी के बात बुझने छी बाबू? अरे बो हमरा जमाना में ई गाड़ी गुड़ी नहीं छलो, बलो से मोटगर साइकिल बाबू, से हम पत्थर मोटे मत सुनै कहै तऽ ओ सब छोड़, सुनू कहै छी, ओ सब छोड़ देथिन बुझलियै। ओकरा बोलाबै तऽ ओकरा कहथिन खेतमे की करथिन नहि करतै से। ओकरा से पूछि ले। खाद देतै कि नहि देतै? बोला, खाद नहि देतै, नहि खाद नहि हेतै देतै ओ। तऽ हमरो आरके जमीन जते छै ने, अपन अपन हिस्सा के बंडा तऽ भइए गेल छै। हाँ, उ हम तऽ नहिए कर सकबो, हमर परिवार तऽ रोड में नहि जा सकतो। नहीं जेतै। हमरो सरकारिए काम छै, ओना जाना तना तऽ हमरा तऽ आइ विदा छलो, छुट्टी छलो, तऽ हैया घर में छी। आ तोरा कहने रहियो जे एकरा एहिठिना नौकरियो तोकरियो लगा दही, अपन 10 टका कमेतै तऽ। हे गौ, इहे नीक काम परेश में एकरा देलियै, किताब उठा के एहिठिना से ओतऽ के राखै छलै। कोरिया नंबर 1 छै। कहलकै की करतै? ओते भारी उठेबो भैया हम, भाई के चलि गेलै। तऽ हम की करबै ओकरा गो? हमरो दूटा भगवान बेटी देने छै, एकटा बेटा छै, बेटी लए नहि सोचबो बाबू? सोचऽ पड़तै ने, अखने हमरे जियैतमे सोच ने तऽ कर। एगो बियाह होइए काल्हि साधारण मे होइ छै 10 लाख रुपया एकटा बेटी के बियाह मे खर्चा अच्छा, छै, कमती। छौड़ा के बोला तऽ झट कतऽ। हम नहि बोलबऽ सकबो।